दिने से माथा ले जेना झोंइ अबै हवा आ तब मला के गिर पड़ब तेना बुझाइ हवा कुछ नहीं फुराइ हमरा कते माथा दुखाया जेना टीस कते मारिया गोटियो खैलिया तियो आराम भेलिया की करू हम हमरा नहि होते बर्दाश्त कने झाँपि दै छी ताकि कनिका ओन्ने ओते सुति रहै छी गदाइ गदाइ अभी गेली मर्दाबा अभी तक नहीं होलिया हे भगवान केला एते झोई हो गया हमरा। मझलिया वाली, मझलिया वाली ये बुझा आँच जर रहल है कना आगा देखा लोहिया चढ़ा देलकै कहाँ चलि गेलै मरबै ओतऽ जाके सुतल है यै मझलिया वाली ये की भेल यै आइये ओतऽ हमरा तरकारी छोड़ि देलियै बनैत आँय आँच जरि रहल है अहाँ एतऽ आबि कऽ पड़ि रहलियै यै अरे अहाँके हम पति छी आ ओ ए, कौन पति कौन पति छी तू बुझा बुझा मतलब अहाँ हमर मझुलिया वाली नहि छियै ए, कौन मजलिया वाली हाय तऽ के छियै अहाँ हाय, किया एकरा परेशान कर रहल छियै की बिगाड़लक हाय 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 हम अतवा छी आत्मा छी हाय अतवा छी ओ ठीक छै ठीक छै हम अखनते आबै छी अखनते बाबा के हम पास हाय तू कतऽ छी जाइ। अहाँके तऽ हम रास्तेमे कहलहुँ ने अहाँ हमरा किछु नहि कऽ सकै छियै ए, तो तोहर बात हम पतिया जब तू हमरा साथे एते बड़का गद्दारी कैली आय अरे कोनो गद्दारी नहीं जब हम मर जगह लियाओ तो तू कैला ले ली दोसर बियाह कैला कैली किया कैली देखियो हम अपन जिंदगी सवारे के लेल केलहुँ हन अरे घर उजड़ गेल चल घर हाँ तू हमरा याद नहीं जीते किया तू बियाह कैली तोरा के दिल को अधिकार आय के दिल को अधिकार हम तो जान के की कहू देखियो ना ई की हो रहा है कन्या के ये हमर पहिलुकी घर वाली नहीं बन गेलै या या चुनालाल के बचा दियो के दया के दया कोन पाप लगल हम चलल यहाँ के अंगना में अरे अहाँ के हाथ जोड़े छी हां ये क्या है ये अरे तू पहचाने छी काकी है, काकी। काकी छी हां हां काकी रे चप्पा के खाना कोन ले इतना चकरा से कहलो कि अहाँ के करिया के जरा आझट लागल हियो अझट नहि अखन ते आबै छलहुँ काज पर से बुझलियै हमर पहिलुकी कन्या नहि मरि गेलै हां जया पट्टी वाली हाँ ओ हमरा टकरायल छल आ कहलकै हम ककरो छोड़बै नहि आ से देखियौ एतऽ तक पहुँच गेलै काकी यै अहाँ एतै रहू कनि हम आबै छी बाबा के बजेने अच्छा आबै छी ठीक छै जाबो अहाँ कनि देखैत रहब हम एखन एलहुँ शांत रहू शांत रहू की चाही की चाही की चाही हां की चाही जकरा पाइ छै तकरा मार देबी हम जान से नहीं छोड़बी हां नहीं छोड़बी अपने साउथिन के मार के ला देबै हाय हमर दुश्मन है हमर साथी है साउथिन के ला आली घर में हां मर गेल किया आले जनल के ओकर बियाह भेलै त किया आले किया आले बाबा आइयो आइयो बाबा देखियौ देखियौ अघोरी बाबा छियै हम अघोरी बाबा बुरी आत्मा हो या तैयार बुरी आत्मा बाबा बड़ परेशान कर रहल है हमरा कन्या के हाँ एते तक कहलकै कि हम तोरो नहीं छोड़बा नहि तोरा कन्या के छोड़बा नहीं छोड़तो ओकरा पति के सुख नहीं मिलल छौ जब तक ओकरा भरपूर पति के सुख नहीं मिलतो तब तक नहीं छोड़तो ओकर जान ल लेतो यो बाबा ठीक कर दियो कनिया के केन तो बेचारी के जान ला लेते तो कनिया के मरिए गेल एकरो जे कुछ भ जेते तो बेचारा अनाथ भ जेते शमशान घाट के मुर्दे या या आई आत्मा से लड़ लड़ आत्मा से ए शांत रह शांत रह ए शांत रह आय बड़ी चुप चुप तोरा की चाही की चाही की बोल हाय मार देबी हम हमरा नाम के कैला सिंदूर करी है हमरा तोरा से नाम के देख देख की भऽ एकरा ना गेलौ पति तोरा के सुख बौआ? चाही पति के सुख की भऽ गेल हम सब कहाँ कुछो देखै छियै आबि गेलही तू हम सब कुछो नहि देख रहल छियै बाबा आबि गेलही देखू की आइ हमरा सबके परेशान कर रहल छी अहाँ किया कर रहल छी अहाँ की चाहै छियै फेर से हमर घर उजड़ जाय बोल तू किया परेशान करै छी एकरा किया परेशान करै छी सच सच बोल हम करे छी परेशान तोरा पता हो ने अघोरी छियै हम अघोरी चबा जबो बोल हमरा केकरो से डर नहीं लगे है केकरो से नहीं कियाकि हम सही छियै हे हमर घर वाला हाँ दोसर बियाह कऽ के चल आयल दोसर बियाह दोसर बियाह और दोसर बियाह कैला तऽ कैला जय मौगी के घर में लकैया हो मौगी हमरे नाम के श्रृंगार करैया हमरे पति के साथ में रहैया सबटा हमर सुख करैया हमर नाम के सिंदूर लगैते त की होता हमर नाम लके चूड़ी पहिरते त ओकरा की होता हमर नाम लके कोनो श्रृंगार नहीं तो को केना ने परेशान करवाए तोरा मालूम हो ने कि मरला के बाद सब श्रृंगार छूट जाय छै ए तोरा अच्छी तरीका से मालूम छौ कि तू मर गेल छी तू आत्मा छी नहीं और तोरा श्रृंगार करे के कोई हक नहीं छौ नहीं हम सब कुछ करवाए सब कुछ तू नियम के उल्लंघन कर रहल छे नियम के उल्लंघन अरे हम तो अपन घर वाला के मार के ला जबाई नहीं रह देबे ओकरा लग में तू अपना घर वाला के हमरा रहे हमरा रहे तो अपना घर वाला के यहाँ तक कि छू तक भी नहीं सके छे तोरा मालूम नहीं छो कि अघोरी से तोरा भेंट भई वाला छो भेंट भेलो अघोरी से ममोर के चिबा के कट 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 खा लेबो नहीं ता बाबा परेशान करना बाबा, छोड़ दही कनिया के की भऽ किछु गेल करियौ आहे बाबा की भऽ गेल कनिया किछु के करियौ हमरा एते बता कि उ मरल छौ केना किया मरल छौ कोन कारण से मरल छौ देखू कोनो कारण से नहि मरल छै अरे अझट्टे में ओकरो कोई चपेटे लेलकै हन ओ अपना हाथी से नहि मरलै हन अच्छा एकर मतलब कि उ बिना उम्र के मरल छौ एकर औरदा पूरा नहीं भेल छलै हाँ बा तब जाके उ मरि गेलो बिना औरदा के एकर मतलब एकर आत्मा भटक रहल छै बाबा। प्रतिशोध में भिड़ल छै उ प्रतिशोध में और तोहर सुख तोहर सुख एकरा नहीं मिललो नहीं मिललो तेरा दुआरे कम से कम तो तोरा सोचबाक चाही कि दोसर विवाह नहीं करे के चाही ए आत्मा बाबा अब जब ई- तैयो तैयो हम जब बियाह नहीं करतिए तहन तो हमर संसारे मिटा देते आ- सबसे पहले वही आत्मा के मुक्ति भ जैतै या वही आत्मा से तू पूछ लेती तकर बाद तू बियाह करते बाबा अहाँ केहन बात बजै छियै बेचारा ई अपन उम्र बिता लेतै ओकरा शोक में आय बियाह तऽ एकरा दूसरा करना ही छलैया ए चुप मुंह बंद कर अघोरी छियै हम अघोरी और तोरे बगल के जे एगो कुबरी बुढ़िया छौ वएह ओकरा लऽ गेल छै क्या कर बहू के देख नहीं चाहे छलै वएह ओकर जान लेने छै तें दुआरे ओ भटकि रहल छै हम तोहर प्रॉब्लम समझि रहल छियौ तोहर दिक्कत समझि रहल छियौ लेकिन आब तू मरि गेल छीही मरला के बाद तू कुछ एहन काज नहि कर एहन काज नहि कर जे तोहर आत्मा जिंदगी भरि धरती पर भटकते रहि जाए देखू अहाँ से हम हाथ जोड़ै छी जे भेलै से भेलै ओहि बातके बिसरि जाउ अरे भगवान चाहथुन तऽ अहाँके आत्माके शांति जरूर देथुन बाबा अहाँके मुक्ति पहिले ई करथुन। कनिया के ठीक कऽ दियौ बेचारी हाँ, होश हमरा- में आबि जेतै हमरा जिंदगी से सब चलि जाउ ठीक भऽ जेतौ हमरा कनिया के जिंदगी से चलि जाउ हाथ जोड़ै छी अहाँ जे जे कहबै से से करै लए हम तैयार छियै कोना के चलि जाउ कोना चलि जाउ तो खाली बस हम भटकते रहबै हमर शौक अरमान नहीं पूरा होतै हम अहाँके साथे नहीं रह सकबै हमरा मन या हम अहाँके साथे रहू जेना ओ रहे हमहूँ श्रृंगार करू जेना ओ करे है। हमरा मन है साथे रहू, नहीं हम जेबै कतौ। देखू, अहाँके अगर हमरे साथे रहैके या तऽ हमरा साथे रहू, लेकिन एहन तरहके कोनो बात नहि करियौ जैसे जैसे हमर घर परिवार सब बिखरि जाए। एहन कोनो तरहके बात नहि करियौ। अहाँके शौखे श्रृंगार चाही ने, अहाँके नाम से देब देब हम। ए, चुप, बौआ, यौ, मुँह बंद केकरा कर। से अहाँ बतियाइ छियै? की की चाहै छी तू एकरे साथ रहै ला? हैं? जब एकरा साथ रहै ला चाहै छी तऽ एकरा कोनो तरह के कष्ट नहि पहुंचाही, एकर घर परिवार के भला करही भला, ठीक छै। तब तोहर रहे के हक छौ। नहीं तो हम तोरा लऽ के चलि देबौ एहन जगह जे कि तू एगो बोतल में बंद भऽ के कैद भऽ जेबही। हम चल जेबै, हम चल जेबै। चल। खाली कर हमर नाम के सिंगार तो करते ना। हाँ। हमर नाम लगा सब सिंगार तो कर देना। करते, लेकिन एकरा सबके रक्षा करऽ पड़तौ। अहाँ तो हमरा याद करबै ना। हाँ, याद करब, याद करब। अरे अहाँके नाम से हर हमेशा याद करैत रहब, अहाँके नाम लेत रहब, अहाँके नाम हर हमेशा लेत रहब। चल जाइ छी हम। सबसे पहले ओकरा होश में आन दही, होश में आन दही। ठीक छै, ठीक छै। चल उठ। कहाँ गेलखिन? ओकरा जतऽ जाय के छलै ओतऽ चलि गेलै। केकरा खोजै छियै बुआ यौ? हमर पहिलुकी कनिया आयल छलखुन। अहाँके पहिलुकी कनिया आयल छल? कथी भेलै अय्यो? हमरा किया नहि कहली? हमरा डर लागैया। एक बात सुन ले, अभी हम जा रहल छियौ, लेकिन दिन में आबि कऽ हमरा लग जंतर लऽ ली है। बाबा, बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे हिनकर कनिया के अहाँ ठीक कऽ देलियै। हमर आशीर्वाद हो। बाबा के कोनो गोर तरह के कष्ट नहीं कनिया, हो। बाबा के प्रणाम करू, प्रणाम करू बाबा के। आयुष्मान भवा, आयुष्मान भवा, आयुष्मान भवा। जते कहलियो ओते तू जरूर याद रखिए। ठीक छै। और ओकर नाम से श्रृंगार जरूर करिए, ओकर नाम से श्रृंगार जरूर करिए। ठीक छै। अइया। हाँ। हमरा कथी भेलियै? कुछो नहीं, कुछो नहीं भेलै। अहाँ जाओ, खाना पीना बनाबू। कहली जाओ, जाओ। बौआ चुना लाल, अहाँ का कहली कि हमहूँ जा रहल छी, हमहूँ खाना चढ़ा के आयल छली, अहाँके घर में हल्ला गुल्ला सब सुनली से चलि एलहुँ। ठीक छै। ठीक छै, हम जाइ छी, नीक जकाँ कनिया के राखब की? ठीक ठीक। ठीक छै, जाइ छी। ठीक छै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, लोक कहै छै मरलाके बाद ओकर आत्मा नहि आबै छै पृथ्वी पर, लेकिन आबै छै जब तक ओकर उम्र नहि पूरल रहै छै आ अचानक मरि जाइ छै, उएह आत्मा भटकैत रहै छै हर हमेशा। आइ देखलियै हमर कनिया तऽ नौजवान छलखुन, ओ मरि गेलखुन, लेकिन ओकर आत्मा एखन तक भटकै छलै आ हमरा सबके परेशान करै छलै। लेकिन अहूँ सबके कहै छी, एहि तरहके बात रहए तऽ बढ़िआँसँ घरके अपन देखबा लेब, आ कोनो तरहके बात रहए तऽ ओकर बातके पालन करियौ, ओकरा जे जे कहैए ओ आत्मा ओकर बात मानियौ।